नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। राजधानी के प्रस्ताव में मतदान होबय लागल मुख्य प्रसंग सँ प्रदेश 2 के नाम आ राजधानी के प्रस्ताव में मतदान होबय लागल अछि। प्रदेश सभामुख सरोज कुमार यादव रवि दिन बजौने सर्वदलीय बैसार में नाम आ राजधानी के प्रस्ताव में मतदान कर सहमति भेल जानकारी देलनि। प्रदेश के नाम आ राजधानी के प्रस्ताव में छलफल कर प्रदेश सभा के सभामुख यादव के अध्यक्षता में संसदीय समिति गठन कयल गेल छल। समिति प्रदेश सभा में दर्ता भेल प्रदेश के नाम मधेश, जानकी, मिथिला, भोजपुरा, मध्य मधेश आ राजधानी के प्रस्ताव जनकपुर आ वीरगंज ऊपर सांसद सब बीच छलफल खत्म करैत संसदीय दल के नेता सब संग छलफल केने छलनि। मुदा ओ सब प्रस्ताव में सहमति के प्रयास असफल भेलाक बाद मतदान के लेल सहमति भेल अछि। माघ 2 गते बैसऽ वाला प्रदेश सभा बैसार में प्रस्ताव सब ऊपर छलफल करैत 3 गते मतदान कर निर्णय भेल लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोजपा के प्रमुख सचेतक परमेश्वर शाह जानकारी देलनि। मतदान के लेल कोनो प्रस्ताव में बहुमत नहि भेला सँ नाम आ राजधानी के प्रस्ताव पुनः अस्वीकृत होबऽ जोखिम बढ़ल अछि। नाम आ राजधानी तोक कुल सांसद के 2/3 बहुमत आवश्यक रहल अछि। जसपा, लोसपा आ माओवादी केंद्र प्रस्ताव कने मध्य प्रदेश के प्रस्ताव में सांसद के संख्या 63 देखल गेल अछि। ओ सबके अपन प्रस्ताव पारित कराबऽ एखनो 7 गोटे सांसद आवश्यक होइत। एहिना अन्य प्रस्ताव सब जानकी के पक्ष में एमाले आ नेकपा एकीकृत समाजवादी के 21 गोटे 19 सांसद रहल। कांग्रेस मिथिला भोजपुरा तहिना कांग्रेस सांसद राजेश्वर प्रसाद शाह मध्य मधेश के पक्ष में रहल सैन। बैसार में सहभागी लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा संसदीय दल के नेता जितेंद्र सोनल चालू प्रदेश सभा में अधिवेशन में नाम आ राजधानी तोक सहमति भेल जानकारी देलथि। दल के नेता सब बीच के बैसार में परिस्थिति जे भेलो पर जारी अधिवेशन से नाम आ राजधानी टुंगाब सबके मनसाय अछि सोनल के कहब रहल छल। नेपाल में मंगल दिन थप 2444 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 10,648 टा पीसीआर में 1,981 आ 4,385 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 463 गोटे में कोरोना संक्रमण के पुष्टि भेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। एहि संगे बीतल 24 घंटा में कोरोना के कारण थप 1 गोटे के मृत्यु भेल अछि। अखन धरि नेपाल में कोरोना के कारण 11,607 गोटे के मृत्यु भेल अछि तऽ बीतल 24 घंटा में थप 313 गोटे संक्रमित नीक होइत नेपाल में अखन धरि 8,14,798 गोटे कोरोना संक्रमण से नीक भेल छथि। अखन नेपाल में 9,522 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में आ 113 गोटे क्वारेंटाइन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। नेपाल राष्ट्रवादी नागरिक समाज धनुषा 300 पृथ्वी जयंती के अवसर में जनकपुर धाम में आइ भिनसर बैंड बाजा सहित रथ यात्रा निकालने छल। राष्ट्र निर्माता पृथ्वी नारायण शाह के 300 जन्म जयंती के अवसर में सिंगारल गेल रथ में हुनकर बड़का तस्वीर राखि कऽ जनकपुर धाम के विभिन्न भाग में परिक्रमा कयल गेल छल। समाज के अध्यक्ष प्रकाश राणा के नेतृत्व में निकालल गेल रथ यात्रा में सहभागी सब राष्ट्रीय झंडा बोकने छलथि। यात्रा में सहभागी सब हिंदू राष्ट्र कायम कर, राजा आओ हिंदू धर्म बचाओ, हिंदू धर्म को रक्षा कर जेहन नारा लगाओल गेल छल। अध्यक्ष राणा सरकार राष्ट्रीयता एकता दिवस के अवसर में सार्वजनिक विदा नहीं देने ऊपर आपत्ति जनौने छथि। जनकपुर धाम उप महानगर पालिका वार्ड नंबर 1 में जार प्रभावित के गरम कंबल वितरण कयल गेल अछि। वाडा में एक समारोह के आयोजना करैत वाडा अध्यक्ष शत्रुघ्न प्रसाद शाह करीब 200 गोटे के कंबल वितरण केने छनि। वाडा अध्यक्ष शाह के अनुसार स्थानीय कमलेश मंडल, चंद्रशेखर अग्रवाल, किशन दीक्षित आ चंद्र नारायण मंडल के सहयोग में कंबल वितरण कयल गेल अछि। साथे छूटल और गोटे सब के पुष 30 गते श्री गणेश युवा कमिटी में होव समारोह के दिन उपलब्ध कराब जानकारी देलथि। वीरगंज प्रदेश 2 के स्थानीय राजधानी देश के आर्थिक नगरी के रूप में स्थापित कर वीरगंज के बनाबऽ लेल दबाव सृजना होबऽ लागल अछि। वीरगंज के प्रादेशिक स्थानीय राजधानी बनाबऽ दबाव देबऽ ज्ञापन पत्र बुझाबऽ से लऽ कऽ मुख्यमंत्री के निवास में धरना बैसऽ धरि के कार्यक्रम सार्वजनिक कयल गेल अछि। वीरगंज राजधानी के पक्ष में आवाज उठबैत आयल लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा के नेता राजेश मान सिंह के समूह पूस 28 गते बुध दिन प्रदेश नंबर 2 के लोसपा सांसदीय दलक नेता जितेंद्र सोनल के ज्ञापन पत्र बुझबैत पूस 30 गते शुक्र दिन प्रदेश के मुख्यमंत्री के वीरगंज निवास आगा शांतिपूर्ण धरना एवं प्रदर्शन कर कार्यक्रम सार्वजनिक केलक अछि। समग्र में देश के प्रमुख आर्थिक नगरी के रूप में परिचित वीरगंज के प्रदेश के स्थानीय राजधानी बनाबऽ पड़त कहि कऽ परसा से निर्वाचित प्रदेश सभा सदस्य प्रहलाद गिरी, लोसपा नेता प्रेम बाबू पटेल, मुकेश त्रिवेदी, उमेश सहनी, सुजीत गिरी लगायत के मांग रहल अछि। वीरगंज के स्थानीय राजधानी बनाबऽ चाहि रहल देखने बाद वीरगंजवासी सब दबाव सृजना केने अछि। मधेश आंदोलन के सार्थक बनाब वीरगंज खेलने भूमिका आ शहीद के बलिदानी के मूल्यांकन करैत वीरगंज के प्रदेश नंबर 2 के राजधानी कायम करऽ पड़त मांग वीरगंजवासी सब केने छथि। पत्रकार महिला उमा सिंह के हत्या भेल आइ 13 वर्ष पूरा भेल अछि। शहीद पत्रकार उमा सिंह के 13म स्मृति दिवस के अवसर में नेपाल पत्रकार महासंघ धनुषा लगायत विभिन्न पत्रकार संघ संगठन विभिन्न कार्यक्रम करैत आइ मनौने छनि। विक्रम सम्मान 2065 पूस 27 गते आजू के राति जनकपुर के रेडियो टुडे में कार्यरत 25 वर्षक पत्रकार सिंह के जनकपुर नगरपालिका 14 रजौल स्थित डेरा में रहल समय अज्ञात समूह धैरगर हथियार प्रहार कऽ निर्ममता पूर्वक हत्या केने छल। पत्रकार सिंह के मुख्य हत्यारा स्वामी उर्फ उमेश यादव लगायत किछ के धनुषा जिला अदालत से सर्वसहित जन्मकैद के सजाय आदेश भरैत महोत्तरी के जलेसर कारागार में रहल छनि। घटना में संलग्न अन्य किछ व्यक्ति एखनो कानूनी दायरा से बाहर देखल गेल अछि। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी पृथ्वी नारायण शाह के शालिक में माल्यार्पण केने छथि। राष्ट्रीय एकता दिवस तथा 300 पृथ्वी जयंती के अवसर में सिंह दरबार के पश्चिम गेट आगा रहल शालिक में मंगल दिन भिनसर राष्ट्रपति भण्डारी माल्यार्पण केने छथि। माल्यार्पण के लेल संस्कृत पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री प्रेम आले, राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी के निवर्तमान अध्यक्ष कमल थापा लगायत के नेता सबके सहभागिता सेहो देखल गेल छल। सामुदायिक विद्यालय व्यवस्थापन समिति महासंघ नेपाल वैकल्पिक माध्यम से बाल बालिका के पढ़ाई सुनिश्चित करैत सरकार संग मांग केने छनि। सरकार कोरोना संक्रमण रोकथाम करऽ लेल कहि कऽ आजू से माघ 15 गते देश भरि के विद्यालय बंद करऽ निर्णय केने बाद महासंघ या मांग केलथि। कोविड के संकट आयल लंबा समय धरि बाल बालिका के सुरक्षित सिखाई प्रति सरकार आ राजनीतिक दल ध्यान नहीं देने कहि कऽ महासंघ दुख व्यक्त केलथि। महासंघ बाल बालिका के सिखाई के निरंतरता देव संघीय प्रदेश आ स्थानीय सरकार के ध्यान आकर्षण नहीं रहल जानकारी देलक अछि। विद्यालय बंद भेला से बाल बालिका के सिखाई में पर प्रत्यक्ष असर प्रति महासंघ के ध्यान आकर्षण भेल विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। सिखाई निरंतरता के लेल वैकल्पिक सिखाई गतिविधि सब प्रभावकारी रूप में संचालन में आना लेल संघीय प्रदेश आ स्थानीय तह सब ठोस नीति निर्देशन आ कार्यक्रम सार्वजनिक कर जोरदार मांग केलक अछि। सरकार सार्वजनिक ठाम में 25 गोटे से बेसी के जमघट पर रोक लगौने अछि। कोरोना वायरस के संक्रमण दर बढ़ैत गेल कहि कऽ गृह मंत्रालय सार्वजनिक ठाम में भीड़ भाड़ होबऽ नहि देबाक लेल 25 गोटे से बेसी पर रोक लगौने जानकारी देलक अछि। दोसर सूचना नहि आय धरि के लेल सार्वजनिक ठाम में 25 गोटे से बेसी के भेला होबऽ जेहन किछु काज नहि करऽ, मेला तथा महोत्सव नहि करऽ, नहि कराबऽ आवश्यक व्यवस्था सहित के जिला में परिपत्र कयल गेल गृह मंत्रालय जानकारी देलक अछि। ई निर्णय अनुसार जिला संक्रमण अवस्था के विश्लेषण करैत आवश्यक निर्णय कर सकैत अछि। संक्रमण के अवस्था अनुसार जिला प्रशासन कार्यालय जिला आ पालिका के अवस्था के विश्लेषण करैत लचकता अपनाब वा कड़ाई कर सक गृह मंत्रालय के प्रवक्ता प्रदीप कुमार कोइराला जानकारी देलनि। हुनकर अनुसार जिला प्रशासन जहिया आ जेना क रोक लगेने अछि वएह अनुसार नियम लागू कयल जायत। ओ कहलथि जिला में प्रमुख जिला अधिकारी के संयोजकत्व में जिला कोविड व्यवस्थापन समिति सेहो रहल अछि। उद्घाटन कार्यक्रम में बांके जिला के नेपालगंज पहुंचल संघीय कृषि मंत्री महेंद्र राय यादव के किसान आंदोलनकारी सब पछाड़ने अछि। सोमदिन गुपचुप रूप में नेपालगंज पहुंचल मंत्री यादव संबंध में किसान आंदोलनकारी सब जानकारी पेने संगे आंदोलनकारी सब कार्यक्रम स्थल में पहुंचल छलनि। किसान आंदोलनकारी सब जन कार्यवाही कर हो हल्ला केने बाद मंत्री यादव कार्यक्रम बीचे में छोड़कर नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के बड़का सुरक्षा घेरा में पाछा के बाट सब भागल किसान नेता विष्णु यादव जानकारी देने छथि। जनता समाजवादी पार्टी के नेता एवं पूर्व मंत्री इश्तियाक राइन शुरू केने दाना फैक्ट्री में उद्घाटन करय लेल मंत्री यादव नेपालगंज पहुंचल छलनि। तराई मधेश के जिला में बीतल 2 हफ्ता से मल खाद समय में उपलब्ध कराब, ओहि किसान के रकम भुगतानी देव, कृषक के निःशुल्क बिजली देव, किसान के पेंशन देव पर आ किसान कार्ड के व्यवस्था कर लगायत के मांग रखैत आंदोलन चलि रहल अछि। वह आंदोलन के क्रम में संघीय सरकार के मंत्री सबके तराई मधेश के जिला प्रवेश में रोक लगाओल गेल अछि। एम्हर मंत्री यादव अपने सुरक्षित रहल प्रतिक्रिया सेहो देलथि। सर्लाही के प्रमुख जिला अधिकारी आ प्रहरी प्रमुख एसपी के कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। रवि दिन साँझ में स्वाब देने दुनू गोटे के रिपोर्ट सोम के साँझ पॉजिटिव आयल अछि। प्रमुख जिला अधिकारी थानेश्वर गौतम आ एसपी कृष्ण प्रसाई में कोरोना देखल गेलाक बाद दुनू गोटे अपन अपन निवास में आइसोलेट भेल छथि। प्रमुख जिलाधिकारी गौतम के सामान्य सर्दी खोखी लगलाक बाद परीक्षण के लेल जिला अस्पताल मलंगवा के कोरोना लैब में स्वाब देल गेल छल। एसपी प्रसाई प्राय प्रजीय संगे रहल कारण ओ सेहो स्वाब देने छलथि। प्रमुख जिलाधिकारी गौतम एहिसँ पहिने सेहो पहिल आ दोसर लहर में संक्रमित होइत नीक भेल छनि। प्रजीव गौतम कहलनि कास्की में रहल समय सेहो संक्रमित भऽ कऽ नीक भेल छलियै। कोरोना संक्रमण भेल दुनू गोटे जिला के विभिन्न कार्यक्रम में सहभागी भेल छलनि। भारत संग सीमा जोड़ला से सर्लाही कोरोना संक्रमण के अत्यधिक जोखिम में देखल गेल अछि। एहि बाहेक प्रदेश 2 के सिराहा, सप्तरी, धनुषा लगायत के जिला में सेहो संक्रमण दिन प्रतिदिन बढ़ऽ लागल अछि। सप्तरी जिला के एकटा ईंटा भट्टा में ईंटा के थकी लगाबि रहल क्रम में टूटल देवाल नीचा पिचा के एक गोटे महिला कामदार के मृत्यु भेल संगे 2 गोटे गंभीर घायल भेल अछि। जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के अनुसार सोमदिन रूपनी गाउँपालिका 6 तेरहौतवा में रहल विशाल ईंटा उद्योग में ईंटा के थकी लगाबि रहल समय ई दुर्घटना भेल अछि। दुर्घटना में वएह ठामक 50 वर्षक जितरी देवी सरदा के मृत्यु भेल अछि। गंभीर घायल भेल सरदा के इलाज के लेल राजविराज के छिन्नमस्ता अस्पताल में लऽ जाओल गेल बाद इलाज के क्रम में मृत्यु भेल डीएसपी माधव प्रसाद काफले जानकारी देने छथि। उक्त घटना में वह ईंटा भट्ठा में कामदार रहल सप्तरी के अग्निशयन कृष्ण साबरान गाउँपालिका 4 के 50 वर्षक मंगल सदा आ भारत उत्तर प्रदेश रायबरेली के 40 वर्षक रमेश कुमार लाउदी गंभीर घायल भेल छनि। दुनू गोटे के छिन्नमस्ता अस्पताल में इलाज भऽ रहल तथा घटना संबंध में आवश्यक अनुसंधान चलि रहल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। अफगानिस्तान आ पाकिस्तान सीमा में विस्फोट भेला से 9 गोटे धियापुता के मृत्यु भेल अछि। सोमदिन साँझ में भेल विस्फोट में घायल अन्य 4 गोटे के अवस्था गंभीर रहल अछि। एहि के पुष्टि अफगानिस्तान के सरकार में रहल तालिबान समेत केलक अछि। तालिबान गवर्नर ऑफिसर के दिस से जारी कयल गेल बयान में देने जानकारी के अनुसार नांगहार के लालोपुर में एकटा स्कूल के सामग्री लऽ कऽ गेल गाड़ी में ई विस्फोट भेल जानकारी देल गेल अछि। गाड़ी में नुका कऽ राखल गेल मोटान लालोपुर जिला के चौकी में गाड़ी पहुंचल संगे विस्फोट भेल छल। मीडिया रिपोर्ट के अनुसार नांगरार प्रांत के लालोपुर इलाका में ई विस्फोट भेल अछि। ओतऽ पाकिस्तान के चेक पॉइंट आ कांटेदार तार सब सेहो रहल अछि। ई क्षेत्र में आतंकवादी संगठन इस्लामिक स्टेट सक्रिय रहैत आयल अछि। ओ सबके तालिबान संग हिंसक भिड़ंत सेहो भेल अछि। भारतीय गायिका लता मंगेशकर के कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। भारतीय मीडिया सब हुनका कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल जानकारी देलक अछि। कोविड रिपोर्ट पॉजिटिव एलाक बाद हुनका मुंबई के ब्रिज कैंडी अस्पताल में भर्ना कयल गेल अछि। मीडिया रिपोर्ट के अनुसार लता मंगेशकर आ हुनकर भतीजी में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।